हम एक हड्डा कनिया पाठा, हम एक हड्डा कनिया पाठा बेचै लए जाइ छी हम, लऽ कऽ दादा के नाम, लऽ कऽ दादा के नाम। मारला दादा सुना, बहु पर होइहा तू सवार हो। मारेला दादा सुना, बहु पर रहिहा तू सवार हो। आ कोनो धचिया टक्कर लेतै, कोनो धचिया टक्कर लेतै, दीहा ओकरा बाजार हो। बहु पर रहिहा सवार हो, बहु पर रहिहा सवार हो। बुझलिए कि नहीं? हाँ। घर से जे अखन निकालिए हन, मरला है दादा के आ दादी के सुमर के निकालिए हन। अहाँ के साक्षात देह पर रहा सहाय। दादा के नाम कथी कहने छलियै, बिसरि गेलियै। बुझा ओ याद चले, याद चले। याद आयल ना? हाँ, हाँ। जखने कुछ होते कि मरला दादा के नाम हाँ। लेबै। ये एना करब जे कि कोनो धोतिया अगर अहाँ से पंगा लेके चाहत, हाँ, तो दादा के सुमर लेब अहाँ, हमरा दादा के। हाँ, आ बढ़िया जकाँ आम अहाँ बेचब आ तकर बाद हेतै तऽ ये केकरो हम जीत नहीं देबै अपना से, अपने हम छी बड़ दम वाली। एकदम। हमरा जरा कोई लड़ता तकरा तऽ हम हाँ, हाँ, तकरा हाँ। हम बजारि देबै। उठा उठा नहीं पटकली तऽ हमरो नाम नहीं चौरा पट्टी वाली कहलकै की। आओ आओ, आते आओ आओ। आ, आते लो लो रखू। आते बैस। हे हे। पकड़ू ये। हाँ। गदा, गदा। अहे। हाँ। बढ़िया जकाँ आम बेच लिअ आ हम जा रहल छी घर पर। देखै छी ओ गाछ में जे लीची लागल है कहाँ? सब लीची तोड़ ले आब। हाँ। कियाकि आम खत्म भेला के बाद लीची लगा देबै। हाँ। अये। एक दूगो टेस्ट के लेल देखै छी तोड़लियै हन कते नीक खाना है। अरे ई बिका जाता हमरा फोन करब। हाँ। से लीची बिका गेलै, हम तोड़ के हाँ। आ धराक से हम फेर अहाँ पहुंचा जाओ, देब। बेफिक्र जाओ। आ माल दाम केना कल 20 रुपया किलो बेचला? बुझा बुझा, ई मौगी एक नंबर के अथी है कल। कत कत रुपये? ये 20 रुपया बेचबी पूजियो ऊपर हेतौ। तो कत रुपये? गे एक सौ में 1.5 किलो नहीं तो 2 किलो दऽ कऽ एकरा हटाइए लिहा। हाँ। हाँ, किया तऽ गर्मी के समय है आ सड़ गेल जते सड़ गेल वाला आम है। ई आइडिया किया के लगा लेलिए है? है चुप अहाँ, चुपे चाप रहू। आ हे, है, कोनो कथी चुपे तरह चापे रहू? कोनो तरह के तकलीफ हेतौ हाँ। तऽ हमरा फोन कऽ दिअ। मोबाइल हैया है। इहो मैया बेटे से राजा लगा के डेरा लगा लेला। हम जइयौ। जाओ जाओ वहाँ। आ ककरो से मुंह नहीं लगाई है। हम केकरो से आ क्या कोई मुंह तोरा से मुंह लगे तो ओकरा दादा के नाम सुमेर कर। हाँ। हाँ। दादा दादी दुनू के सुवेर ली है। हाँ, जाओ वहाँ जाओ। कुछ नहीं हेतौ तोरा, हमरा फोन कऽ दी है कोनो बात रहतौ तऽ। के धोचिया गे, सब दिन तऽ हम आम बेचै छी आ तू कतऽ नया पर चले ले? किया नहीं हेतै? तोर के लगाल हो कि बाप के लगाल हो जमीन? आ तोर पुरखा के लगाल हो? हम तोरा कुछ कहलियौ हो, तू हम बेच हमहूँ बेचै छी, तोरा कुछ कहै छियौ? लय जा जा। ठीक हौ, हमरा नहीं कुछ कह, तू बेच केना बेचै छै तू आम? तू बेच तू खाली। बेचबे नहीं तो अबे तू रोका वाली के हमर सिया हमरा साथ में तैयो आम लिया 100 के 1.5 किलो आम लिया, एकदम चीनी से मीठ। आम लिया चीनी से मीठ आम है, 100 रुपए किलो, 100 रुपए किलो। बेच बेच 100 के 1.5 किलो हमर बड निक आम या गछपक्कू या एकर गोरला आम। धचिया तू हमर दाम खराब करे छै, हम तोरा छोड़बो नहीं धचिया, तो छोड़बो नहीं तोरा, रुक खाली। के हमर आम हम 100 रुपए बेचू चाहे 100 के 1.5 किलो बेचू चाहे 5 किलो, तू तोरा कोन पैसा किलो तोरा अच्छा, कथी फटे? तू बेच बेच, ठीक हो बेच, ले जा जाओ आम ले भैये, बड़ मीठगर आम है ये, 100 रुपया में 2 किलो आम है, जल्दी आबू, लिया लिया जल्दी आबू, 2 किलो? 100 रुपया में 2 किलो आम, जल्दी धोती आओ। हमरा दुआरा ना कर रहल है ना, जब तोहर भत्तार से तोरा सब दिन आम ले लाए ता हमरा ला ले, हमर आम बड़ खराब, मुझे तो ठुनका से छोड़ फोड़ दू तोरा। तोरा ठुनका से छोड़ फोड़ देबो। तोरा कम जोर छी, तू लगे छै तोरा की लगे हो? तू मोट छोड़ छै त हमरा दबा देबी। त तोरा की दबा लगे? देबी। तोरा की लगे हो? आय। आय? गे पातर छी त हड्डी में दम है, हड्डी में तोरा हड्डी के त हम फोड़ देबो। ले ले तू ले, की करी की करी की करी, ले दाम खराब करबे, दाम खराब करबे, अब की करबे करियो की कर दब दबा रुक दियो। रुक जा, अभी साई के फोन कर जो। साई के कर दो, साई के साई आता तो फिल्ली के तोड़ दे दो। दबा के हगा दियो, हगा दियो दबा के। रुक तोरा ले ले कोसी करी कने तो हमरा से लड़े रुक नहीं हम रुक, फोन कर छो अभी। कथी ला सुन हम सरका देली त कहल कै रुक, फोन कर करे साई के। रुक जो, रिंग होयो खाली उठा नहीं रहल, रुक ए तोरा बढ़िया से सरका देतो ओइतो तो। हमरा? हां के तोरा। साइयो के सरका देबो, साइयो के सरका देबो। आबे दही ना। हेलो हेलो, कत लड़ो अबै अहाँ। मालदा पेड़ पर से जल्दी उतरू। देखै छियै एगो आके हमरा लग झगड़ा लड़ाई खूबे कैलक हँ। छोड़ देबो छोड़ देबो छोड़ देबो तोरा। आके देखियो एतऽ के बैसल है आ हमरा से खूबे लड़लक, हमरा तोड़ में रखले, अपने ऊपर चढ़ल है। हाँ कहि न कहि न जबा के पदा देलक। हम ओकरा देह पर की चढ़बै, ओहे हमरा देह पर चढ़ल है। हमरा से लड़ जल्दी आबू पहिले, जल्दी आबू। ठीक है, जल्दी आबू। गे धोछी तोरा की लगे हो? तोरा स्या हौ आ हम छी रारो मसमा त हमरा स्या न। बोला ले अपने स्या के तू। गे हमर स्या एतौ न त तोर स्या के छाती के बाती नै सरका देलकौ नै त फेर हमरा स्या तोरा बढ़िया से स्या के सरका देतौ। वएह देख रे, रुक न। देखी न तू, खाली देख न। हां देख तू पहिले। देखिए तू, देख तू। हेलो हेलो, की कतऽ छियै? आइए लीची गाछ पर छियै चढ़ल। फटक से कूद जाओ। जा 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 जा, फटक से कूद जाओ। अरे टांग टूट जाए, फटक से क्या? ओह आराम से कूदू ना, किएक एगो धोची जाए बेटवा डाही के बेट खौकी के बेटी है हमरा जरे खुम के लड़ल ग। हम त आम देखे छी त ले जा जा ये 100 के 2 किलो। आबू आबू जल्दी आबू। हां ये बड़ झगड़ा केला, मारल से हमरा आ उ सिया के फोन करके हमरा मार खिवेला कहाना। सु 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 दादा के ने तू नाम लेली मरला दादा के? दादा के सुमर क आ छाती पर चढ़ गेल छलिए, लेकिन ओकर साय अभी हमरा मारेला, ओकरा से नहीं जीतबे हम। तब अहाँ जल्दी आओ। ये सर के बेटा के त हम काटि देबै, हमहूँ आबि रहल छौ। त अइबै तब ना, त जल्दी आओ ना, रखो। ठीक छौ, राख। हां की करतौ तोर साय? हमर से की करतौ? दुन्नू के बसिया त सरका देबै दुन्नू। जा रहल ये हम। आय ई कोन बेटवा दही हमरा बहू के गाड़ी में जे है आम के दुकान लगेने है? आय आ हमरा उल्टले बहू के पटक देलक हन। आय आय ओकरा से के हम घर में लाठी को के उठा के बजाय देबै। जय बजरंग बली। कोई सार के बेटा आएगा बीच में तो तोड़ देंगे उसको लाली। जा रहे हैं ओए मोगिया के ई मजाल जे हमरा बहुत के मारत, हमरा बहुत से झगड़ा करत। आई जाय छियै तकर बाद फल डालबे। धोती छोड़ ले तू, हमरा झोंटा उखाड़ लेबो, पोटा बाहर कर देबो हम। देखो हमर मुर छोड़ हमर सिया ना तोरा पता चले तो। आबे हमर सिया चोदी कहीं करे, छोड़ आबे, छोड़ हमर मुर, छोड़ बे। जा हो मरना है दादा। आक्रमण आक्रमण आक्रमण। याई या ये रुको ना याई, ये रुको ना याई। हमरा बहू के मारतौ, हमरा बहू के मारतौ, हमरा बहू के मारतौ, हमरा बहू के मारतौ। केकर मजाल जे हमरा बहू के हाथ लगेला? ससार देबो फथिया। त एकरा छोड़ दे तो, एकरा के छोड़तै? के छोड़तै एकरा? तोरा के छोड़तौ त सरका देबो हम, सरका देबो से हमरा बस। चीर देंगे, फाड़ देंगे। गिरबाना में हाथ दऽ ए, गिरबाना में आप हाथ बुझली कि नहीं? मतलब गल पर गल फर में अंगुरी घुसिया का आ गल फर के फाड़ दे। ए, जी पर राख धोखा जी के घींच लेंगे हमरा आइए आइए। बीचो बीच ई फाड़ जा दे। में ऐसा सपना में फाड़ दे, सपना में फाड़ दे। छोड़ दे याई हो जाए, बच के याई आ या छोड़ दे रे या ओ बाप रे या। की बुझाइ छी रे? की बुझाइ छी? छोड़ दे ना आ गुड़ सुची बुझुआ मार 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 छे बंठा बंठा की करे से के मारे के देख के देख बुढ़ा बुढ़ा के हमर से के मारे के। तो तुमरा से के क्या मारे छे? तुमरा से के क्या मारे छे? जे हमरा बहू के छूटा। क्या मारे छे? तू हमरा दुलारू, हमर बा खुलारू। की बुझै छी? ई? तू बियाह कऽ के आनने छी, हम की उड़ारि के आनने छी? अपना हाथ में उड़ारि के आनने छियै? हम अपना बहू के उड़ाय के लै छै रे, उड़ाय के लै छियै। छोड़ ना। कोई हमरा बहू के हाथ लगा ले, अरे बुढ़वा छोड़, बहू के लेकिन हाथ छोड़ ले। लगा। अरे छोड़ ले। छोड़ दो। अरे माँ के उठा के पटक दे चल हमरा, पटक दे चल उठा के। यो यो शंकर यो करे है की बंठा? यो आम के करे यो। खून कर देबो हम। यो कथी ले अहाँ खून करबे ओकरा? बेठुल ला। घुटवा ए! तीन गिरहा। यौ, ओ, दुर्गा पूजा में जैसे खस्सी के बैल आई बैल चलो निकाल तेहन करब कले त ई दिन ओइ भऽ कुत्ता गेल। लके ठीक है ना, हमहूँ ए, तऽ सर छियै। तोरा बलि दऽ देबौ हम। यौ, बलि बलि देबै। तऽ हम तोरा आइ देबौ। कहिया तऽ कनी, हम आइ आयल कहिया है। तऽ ई जमीन एकर बाप के लगायल है, आइ ने हम आम बेचै छी तऽ हमरा कहीं नहि बेचत। बुझक। ए, तोरा सेक लगल हौ। ए, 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 बेला दिया, ए, निर्लज्ज, ए, बेहाया। ए, तोरा ससुर के लगा हौ, ससुर के लगा हौ। तोहर लगल हौ, ए, तोहर लगल हौ। अरे तोरा लगा हौ रे। ए, ठुल्ला के जानम। यौ, बेठुल्ला के चक्कर रे। बजै छै, हमर बात तऽ सुनू। के छी अहाँ? के छियै? इंसान छियै, आदमी छियै, आयल छलियै आम खरीदै ला। अहाँ सब पागल जैसन किया लड़ै छियै सड़क पर? ए, 2 किलो आम दऽ दियौ। 2 किलो आम दऽ दियौ। ओकरा से किया तऽ हमरो से लऽ सकै है। बुझल? कूदी। यौ, आम बाद में लेबै, यौ, ए, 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 यौ, हमर दादी। बुझल, पागल जकाँ। बुझल? यौ, छोड़ू। यौ सरकार, हम आम तऽ बाद में लेब, पहिले अहाँ दुनू ई बताउ जे अहाँ लड़ि किया रहल छियै? लड़ किया रहल छियै? कई कई मोगी खोल ई जे धोछी के बेटी है से कहे ई जमीन हमर साई के बाप के लगा ले, हम तोरा एला नहीं बेच देबो आम। बुझल। ए, तू जे तू कहीं ई जे निर्लही के बेटी है से हम आम बेचे छली त एता पर लाके छिट्टा धऽ दे। सही। बताइए के लड़की है। एकर बाप के है यौ, एकर बाप के है। ओकर बाप के है। सुनू, ओकर सुनू, दादा सुनू, के सुनू। है। एगो बात बताउ, हम अहाँ दुनू के कहीं देखली हन? कहीं देखली? हाँ। अरे देखने आबै, नहीं तो हम सब अनेक रंग के बिजनेस करते रहै हाँ। छियै। नहीं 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 नहीं, हमरा घपलाव नहीं, हमरा घपलाव नहीं। ई जगह वाला जे बात कहलियै हन तब हमरा माथा में याद पड़ल। एनाहिते भंडानी में, भंडानी हाट जे छै, छोटा भंडानी हाट, एना तो अहाँ दुनू वहाँ पर झगड़ा लगा के नहीं छलियै? जगह ला झगड़ा केने छलियै कि नहीं? एकरा केना पता है? यो पता केना? हैं, बुझता। बुझक। वहाँ पर तऽ झगड़ा यहाँ मौगी के चलते भेल छलै, यहाँ मौगी के चलते भेल छलै। भंडानी हाट पर भेल रहे झगड़ा एकरा मौगी के चलते। हैं, आ एतौ झगड़ा यहाँ मौगी फसल। हमरा करा मारै छै तू। यौ भाई, जाउ ने। सरकार, अहाँ सब बाद में लड़ब। ओहो तऽ अहाँ सबके दुनू के तऽ कान पकड़ के तऽ निकालि देलक छल हाट सँ, आ इहो जे बेचै छै इहो झगड़ा जगहेला कर रहल छियै। यौ, अहाँ सब कहाँ रहबै तऽ कहाँ बेचबै, केना खेबै, केना परिवार चलेबै? अहाँ सब सब जगह झगड़ा लड़ाइ करबै तऽ आँय? यौ, गाँव देहात के गली रास्ता छै, एना जे करबै, चौक चौराहा पर करबै तऽ केओ नहि रहऽ देत। अहाँ सबके दिल्ली पंजाब पे भेज देत, वएह सही रहत। अहाँ सब गाँव के रहै वाला लायक नहि छियै। आर अहाँ कथी लए लड़ै छियै जगह जगह? किए हैं, किए लड़ै छियै अहाँ सब? मरते तऽ जगह उठा के लऽ जेतै कपार पर में। ढेर अहाँ सबके इएह कुछ सब भाषा सब नहीं, तू ले जे उठा के कपार। हमरा बहू के देखे नहीं चाही मौगी, ई मौगी देखे नहीं चाही। तऽ हमरो बाप के तऽ नहीं मोटकी देखे हमरा चाही। देह पर चढ़ गेल छल आ तू नहीं चल हमरा देखा। मन तऽ करे है दुनू के लड़वा दू यहीं पर, दुनू के कटवा के यहीं पर। नहीं नहीं, हम जा रहलियै हन कोर्ट। हट, हट। कोर्ट करे जाए है, केस करे जाए है, कोर्ट जाए है। यहाँ करे ले लिए कोर्ट कचहरी करे ले लिए हाँ कि आम व्यापारी करे ले लिए यहाँ पर? यो सरकार, अभी भी समय अहाँ के तऽ एते उम्र भऽ गेल हन, सोचबा के चाही। यहाँ 2 रुपया बिजनेस करे ले लिए हन, बेचे ले लिए हन कि लड़े झगड़े ला करिए हन? हर जगह एनाहिते करबै तऽ अहाँ सबके पेट चलत? आँय, आर अहाँ अहाँ की करै छियै? अहाँ जे लड़ाइ झगड़ामे जे बाँस फटा लगे जे करि रहल छियै, केकरो नाके फुटि जेतै, केकरो कपारे फुटि जेतै, तऽ जिंदगी भर तऽ कोर्ट कचहरीके चक्करमे पढ़बै ने अहाँ। यौ सरकार, जे 2 रुपया कमेबै तऽ 10 रुपया जे जमत ने, एके बेरमे चलि जायत कोर्ट कचहरीमे। ओहि सब चीजमे नहि पड़ू। बिजनेस करे ला लिए हन तऽ मिलजुल के करू, एक दूसरे के सहायता करू। किया ना फटाफटी से ओ ओकरा कपार फोड़ दे, ओकरा अथी कऽ देतै। हैं, अभी जेना लड़ै छियै अहाँ, लड़ै छियै, एने से पीछे से केओ अगर अहाँके आम लऽ के चलि जायत तब गेल ने दुनू, की मिलत ऐसे? अभी से भी तऽ अहाँ सही सबके बात समय कहलियै। है। से तऽ सही बात कहलियै भाई साहब। अरे हमहूँ सब चाहैत रहै छियै कने तऽ तालमेल बना के राखी, लेकिन की करबै, जनी जाइत है कन जनी जाइत बुझैत नहि है कन कोनो बात, छोट छोट बात खातिर लड़ि लै। इएह मौगी के चलते जहाँ तहाँ झगड़ा होइत रहे, इएह मौगी के चलते झगड़ा होइया का, जहाँ तहाँ झगड़ा शुरू कऽ दैया करनाइ। ऐं, आ ओहि बीच में हम पिसा जाइ छी का। बौआ, अहाँ ठीके कहलियै, अहाँ ठीके कहलियै जे इंसान छियै तऽ इंसान से तालमेल कऽ के रखियौ, सही तखने बात। जे जिंदगी आदमी के नीक से कटै है। आ एना जे एक जगह रहै से कटमारि कऽ लेबै तऽ कहियो अगाड़ी नहि बढ़ि सकै छियै, ने कहियो विकास कऽ सकै छियै। तऽ ई सब चीज बुझते हुए अहाँ अज्ञान वाला बात करै छलियै, अबूझ वाला बात करै छलियै। अहाँ कहलियै तब बात बुझलियै। हट। बुझली? नहि बुझै छियै, जर जनानी के बात नहि करबै तऽ यौ आब सरकार, जर जनानी के किया सुनबै अहाँ? मर्द छियै कि औरत छियै? जनानी तऽ छोटा छोटा बात लेके लड़े है कन, ओकरा सबके की काज रहै जे छै? गलती भऽ गेलै से भऽ गेलै, आब हम सब आब से नहि लड़बै। चुना लाल, बिना मतलब के अपना सब आपस में लड़ झगड़ जा, लेला ठोके ले अहाँ दुनू जाओ अनिया दुनू आदमी जे ताल में नहीं व्यापारी रखबी करै छी तऽ एक संग में रहे दुनू आदमी के नीक मिलू। जकाँ नहीं चलतौ बहिन सही बात। की हम बहिन दुनू एक अपना जगह सब आम कमाइ लए आयल बेचब छियै। की ठीक हाँ। ठीक झगड़ा एक जगह आम करै लए बेचब किया आ, गोर लागै छै काका हो आशीर्वाद दऽ दे। आ खुशी रह बौआ खुशी रह गोर लागै छी। खुशी रहू कनिया जे जे आपस में कहियो लड़ाई झगड़ा नहीं करू मायो समझ हाँ गेलखिन हाँ हमरो बहू रहतै का एक जगह यहाँ रहबै एक जगह आ एक जगह रहबै तऽ भाव प्रेम रहतै दुनू आदमी दुनू के के मिल जुल के बिजनेस व्यापार करबै हंसबै बजबै हाँ खेलबै तब जाके ठीक दूगो छै रुपया ठीक के छै बरकत काका अहाँ सब समझ गेलियै ने हाँ। जाओ सब्सक्राइबर बाबू के भी समझा दियौ अहाँ एक काम करू तब तक आम दियौ हमरा लिअ अहाँ कते दियौ आम आम जाओ जाओ दोकान सरिया दियौ आम दियौ देखलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आँय ठीके कहलखुन टोलबा बौआ रे इंसान छी तऽ इंसान जकाँ है गप सड़का करियौ आपस में एक दूसरा से तालमेल रखियौ सने भाईचारा बना के रखियौ तब ना जे बिजनेस में तरक्की करबै आ एक दोसरा में जे काँय कटक कऽ लेबै तऽ बिजनेस कहियो चले वाला नहीं है जहाँ तक बुझियौ कि जे है केस फौजदारी चालू कऽ लेबै ओहिके बाद जे है कोर्ट कचहरी से लड़ाइ चालू कऽ देबै कपार फोड़ौअल कऽ लेबै तऽ एहिमे क्षति केकर होतै कोर्ट कचहरीके चक्करमे खर्चा लागि जायत कपार फोड़ौअलमे जे है दवाइ डॉक्टरके खर्चा लागि जायत ई सब क्षति केकर होतै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन गलती भूलो के नहि करब बुझलहुँ भूलो के नहि करब आ आपसमे तालमेल राखू आ नीक से अपन बिजनेस चलाउ।